हम छी। आहि रो बे। हाँ। सब तोर हाथ बना देख कहाँ कहाँ जेबा, कहाँ जेबा? अरे भाई पीछे बैठा। तू बर्दाश्त कर, पीछे बैठा। बर्दाश्त कर न हो। माने अहाँ ड्राइवर छियै। हम्म। ए बलहबा हो। किया लड़की ड्राइवर नहीं भऽ सकले हन? अरे लड़की जब रेल चला सकली हन, लड़की जब जहाज चला लै छै, तऽ हम टेम्पू नहीं चला सकै छियै की? अबै जाइ जाओ। अरे हमर ऐसन टेम्पू छै ना, एक बार स्टार्ट करबै, जहाँ कहबै यहाँ सबके जहाँ जाए के वहीं जाकर रुकबै। हे भगवान, कते लेट भऽ गेल, अभी तक दुइयो तीन गो पैसेंजर नहीं एलै हन। अबै जाइ जाओ, अबै जाइ जाओ, देर किया करै छी? अरे वाह, नहीं जानै छियै, हम नया नया एलियै हन एहि शहर में टेम्पू लेके। एक बार हमर गाड़ी पर बैस कऽ तऽ देखियौ। ए टेम्पू वाली, की भेल? जल्दी चलू ना। है, चिल्लाइ छी किया? और पैसेंजर एतै तहने नहि जेबै। चिल्लाब नहीं, दोसर गाड़ी से चलि जाओ नहीं तो। कहाँ जाय के अहाँके? दरभंगा। ओ दरभंगा? हाँ। तऽ दरभंगे पहुंचा देबै हम तऽ। पूरा कथी कहै छै, कोन कोन जिला, दू गो चारि गो जिला छै, सब तर धानि दै छियै एके कते दिन। रुपया किराया या? पीछा बैठे के 20 गो रुपया। हाँ। आ बीच में बैठे के 50 गो रुपया। हाँ। आ हैया आगा बैठे के 100 रुपया। हाँ, हम आगे बैसब। आगे? हाँ। है, निकल निकल निकल, तू 50 रुपया दे, निकल। है तो जेबो नहीं करबा, दोसर गाड़ी से चलि जाओ। 50 रुपया है, 100 रुपया दै छै आगा बैठे के। 50 वाला पीछे पीछे जा, नीचा तक चल तक। पैसा ला, पैसा। लिअ, पैसा लिअ। पहले हम पैसा लऽ लै छियै, तब हम टेम्पू में बैठाबै छी। ठीक चलबै छै। छै। अब दूटा तऽ भेलै, और कम से कम चारि गो पाँच गो होइके चाही ने। अबै जाइ जाओ, अबै जाइ जाओ, जे देरी नहीं हम टेम्पू चालू कलियन से देरी। अरे जल्दी अबै जाइ जाओ, एक बार। रुको रुको। अरे रुकले छी, आउ तऽ जल्दी। रुको रुको। हाँ, ए रुक रुक। ओहो। कतऽ जाय के अहाँके? हमरा? हाँ? दरभंगा। दरभंगा? हाँ। भाड़ा पता यऽ? हाँ। केना? केना केना छै भाड़ा? हे भगवान, पीछा बैठे के हाँ। 50 रुपया। हाँ। आ बीच में बैठे के 100 रुपया। हाँ। आ आगा बैठे के 150 रुपया। 150 रुपया? हाँ। हाँ हाँ, हमरा आगा बैठो। आगा? हाँ हाँ। 150 रुपया लागा। हाँ, 150 रुपया, 150 रुपया। अरे वाह। हाँ, 150 रुपया। आब न भेलै। ए निकल। हाँ। निकल। ए, निकल निकल, 150 रुपया। तू पीछे हाँ। में जो, तू 150 50 रुपया। रुपया दे। हाँ, जो जो पीछे जो। जल्दी निकल। हे। है कथी हमरा टेम्पू तू में एक बेर आगू में बैसेला, पाछू बैसेला। अरे पैसा जेना कतऽ जाइला? जेना भाड़ा दै छै ना, तेना तेना हम बैसाबै छै। जल्दी निकल, तोरा चलते हम वाह। पैसा वाला पैसेंजर सब आगा नहीं बैठते, तू आगा बैस जा, बैठ चल। 150 रुपया। हाँ। हाँ। आब भेलै ना बाप रे। हाँ। तीन गो तऽ हाँ। भेलै, आब कम से कम दू गो तीन गो और चाही। अबै जाइ जा, अबै जाइ जा। अरे बुधनी के टेम्पू पर सवारी कऽ के देखी, एक बेर जा के देखी। सब दिन लागत के बुधनी के टेम्पू से जतिए रह। अबै जाइ जा, अबै जाइ जा, जल्दी, जे देरी नहीं हम टेम्पू चालू कर से देरी। लगल छै टेम्पू। आइ इहो छोड़ जतै की? टेम्पू वाला केने गेलै? सुझाई नहीं दै छौ, हम छै टेम्पू वाली, टेम्पू हाँ? वाला नहीं छै एतऽ। हाँ। टेम्पू वाली? हाँ। अरे वाह, हम तऽ कतऽ जाय के छौ बस? हमरा दरभंगा जाय के है। दरभंगे तऽ हम लइए जेबै, लेकिन ना। दरभंगा के पता आ छौ? तोरा कतऽ जाय के हो? जहाँ जहाँ पैसेंजर जाइ छै तहाँ तहाँ हम जाकऽ उतारि दै छियै। हमरा अपना मन से थोड़ी ना जाइ छियै, हम तऽ पैसेंजर के मन से जाइ छियै ना। ये। जहाँ कहते पैसेंजर ओतऽ जाकऽ हम उतारि हमरा तऽ जाय के रहे दरभंगा, लेकिन तोहर टेम्पू जतऽ जेतौ हम ततऽ जेबो। देबै। ऐसन बात? हाँ। तऽ भाड़ा पता छौ ना? हाँ, भाड़ा कते हो बता। पीछा बैठे के 150 रुपया। हाँ। बीच में बैठे के 200 रुपया। हाँ। और हमरा बगल में बैठे के हाँ। 250 रुपया। 250 रुपया? हाँ। आइ गे? हाँ। लेकिन एतुका दरभंगा के भाड़ा तऽ एतऽ 60 रुपया छै। अरे तो न जाइ छै बुढ़वा के टेम्पू में बैठ कऽ जे 4 घंटा में पहुंचाबै छी, 1 घंटा के रास्ता में। अच्छा, तू एके घंटा में पहुंचा दै तब छी? की आधा घंटा में। ए हे हे हे, तब तऽ सुन न है। हम्म। सुन न, हम तऽ बैठबो तऽ आगे बैठबो। आगे? आगे तऽ ई सीट रिजर्व करवा देने छी से। तऽ छौ 200 रुपया। हाँ गे, हाँ, चल उधर उधर। हे, हे, 150 रुपया देने छै, 150 रुपया। पैसा ला, पैसा। कते? 200 रुपया? हाँ। चल 200 रुपया ले। आब भेलै ने बात, चल निकल। ए, निकल। की आगे पैसा देलियौ से? पैसा तऽ देलही ना। हाँ। लेकिन तू 150 रुपया ना देलही, ई हाँ। 200 रुपया देलखी, ई आगा बैसतै हाँ। आ तू बीच में जाही। चल। नहीं, हम नहीं करबो। देख ले, हम आगे बैसबो, हम आगे बैसबो तबे जेबो। हाँ, बैठ ना। ए, तब बैठबो। हाँ। सुन ना। हाँ। कखन जेबही? बस एगो दूगो और पैसेंजर ले लै छियै। अभी तऽ हमरा तेले के दाम निकलैया, फिर हमर रोज चाही ना। तेले के दाम निकलल? हाँ, ऊपर से हमर फैशन फुटानी त जानबे करै छी कते महंगा हाँ। कॉस्ट्यूम वगैरह पहिरै छियै, मेकअप तेकअप हाँ में। गई सुन ना, हम तब आबै छियौ कनी काल में, बुझली? आ तो ककरो बैसे नहीं दिए। अच्छा ठीक नहीं छै नहीं जो। गे, तू बैसाइयो देबही ककरो, हम ओकरा बैठा दैयो। हे हे भाई नहीं आबहो, नहीं आबहो। टेम्पू कतऽ जेतै? टेम्पू कतऽ जाय के अहाँके? मझौरा। बैठू, 250 रुपया लागत। हे सुन ना, तू आ तो आगे बैसाई, हमर सीट छियै, लेकिन हम बैस जाब। आबै छियौ हम तब कनी हाँ, देर। बैठ जइयो, अरे बैठ ओना जइयो। नहीं होइ छै, हाँ। दोसर पैसेंजर बैठ जइयो। एतै, पैसा हम ले लेल छियै, बैसे के त बैसा, नहीं त हम आधा अगर लेकिन पैसेंजर हमरा एगो सामान लेके आ गए, हमरा जल्दी उ सामान नहीं ले लेके तो हमरा जाए के छै। हम तो आबि के भूल पैसेंजर गेलियै। भरतै हम गाड़ी खोलि तोरा देबै। हाँ तो सुन ना, हम आबै छियौ का कनी एक सामान ला करके। सुन ना, हाँ पैसा तो तू दऽ देलही। हाँ। आ तू सामान लाबै जो चाहे कतौ जो, से हमरा नहीं मतलब, हमरा पैसेंजर भेलौ हम गाड़ी नहीं खोलि गए सुन, हम एकरा आदमी हम अपना बदला में बैठा के जाइ छियौ, हम तुरंत गेलियो आ तुरंत एलियो। देबै। अरे जो ना, बस बुझी 2 मिनट में गेलियो आ 1.5 मिनट में एलियो। अच्छा ठीक हाँ छौ। बस आबै छियौ, बैठैये नहीं ककरो। ठीक छौ जो। आबै। अबै जाइ जाओ, अबै जाइ जाओ। अब एगो दूगो पैसेंजर मात्र कमी छै, अगर आ जबै तऽ दमदना के हम गाड़ी स्टार्ट कर देबै। अबै जाइ जाओ, अबै जाइ जाओ। बाप रे, आइ नहि भेलै कमाइ, एहने दिमाग लगबै तऽ हमरा रोज कमाइ भऽ जेतै। अबै जाइ जाओ, अबै जाइ जाओ। कतऽ अबियौ गे, कनी बता ना। अरे शरद हुआ गाड़ी में कछु आवे ला, ओहो पैसेंजर गाड़ी के में पास कहै आबै छी, छै, कतऽ तोरा जाइ नहि। कतऽ जाइ छी? दरभंगा जा रहल छियै। ए कनी हमरो लऽ चल ना। तोरा हाँ भाड़ा पता छौ ना? भाड़ा के दे लागै छै 50 चोरू रुपया। चक्का जका लफुआ जका। गे हम तऽ गिनल चुनल गांव के एगो लफुआ छियै, की ए कहियो तोरा। अरे तू एगो लफुआ छै, हम तऽ हजारो गो लफुआ के एगो लफुआ छियै, बुझली? एगो अच्छा उ सब छोड़, कते रुपया भाड़ा लेबही? भाड़ा हाँ पीछा बैठे के 200, 150, एहिमे बैठे के 200 और आगा बैठे के 250। बोल हम कहाँ होइ छै? 250 कऽ दियौ, 250 रुपया तऽ देबो, मगर हम तोरे नंग बैठ के जेबो, हम पीछा उछा नहीं बैठबो। अरे तब बैठ ना, हम तऽ टेम्पू चलाबै छियै तऽ बैठी ला ना। ई के हो एकरा हटा। पैसा देबही तब ना हटेबै, पहिले की ना हटा देबै? ई 200 रुपया कि चल ना दऽ कऽ रास्ता में रिजर्व दऽ देबो पैसा। अरे वैसे नहीं होइ छै बुझनी के अच्छा अथी में रुक टेम्पू रुक में, रुक बुझली? तू पहिले रुक पैसा रुक, ले पैसा 250 के बदला 300 रुपया दै छियौ, हमरा नहीं हटैया सीट पर से। अरे बाप रे, रे उठ, ए, की भेलौ गे? तू ओकरा सीट पर बैठ बैठल छली ना, हाँ। ओ नहीं एलै। ले एते तो हम हटबो अखन। ए, ए, नहीं नहीं अखन हटबो, हमरा बैठा के गेलै हो, हमरा बैठा के गेलै हो, हमरा बैठा के गेलै हो, चल बैठ, हमरा बैठा के गेलै हो। बैठ। गे ऊपर तऽ में चल बैठिए ना, हो। आब स्टार्ट अरे करी ना। एगो दूगो कम से कम होय दही ना, अभी तऽ कहलियौ कि अभी हम तऽ तेले के दाम ऊपर भेलै हन। गे जल्दी दिन भर स्टार्ट में कर जानै ना छियै गे। हम कते कुछ खाइ छियै पियै छियै, तऽ उ सब हमरा पैसा होय के चाही ना। अबै जाइ जाओ, अबै जाइ जाओ, एगो दूगो पैसेंजर आबऽ दिया, सब शांति से बैठ, हल्ला नहीं कर, ठीक ना? नहीं गे तऽ हमरा लेट हो जा, चल ना जल्दी जाए के हो, जो जो निकल के जो, ठीक ना? नहीं, हमरा जकरा ट्रेन जल्दी में बाजी हो से जल्दी चल जो। हम अपना टाइम पर टेम्पू खोलबो, तोरा मतलब कि एगो आदमी के बुकिंग में जाय छै, जे हम एगो अच्छा, आदमी के चल लगा खोल चल देबो। चल चल, जखनी तू चलबे, मगर हम तोरे लंग बैठ के जेबो। अरे तो बैसलियो ना ओते हमरे लंग बैठ के जइहे। चल जल्दी अबै जाय जाबै जाय जाओ। अरे एगो दूगो पैसेंजर कोई छी गांव में तो आबू, जल्दी चलू। अरे बाप आइ रे। जेतै कि नहि गाड़ी? अरे हे, हे, ओए ऑटो वाला रुका हो, ओए ऑटो वाला हो, अरे बाप रे, अरे हो ऑटो वाला हो, हे, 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 हे रो। ओनी कहाँ ऑटो वाला उ नहीं छै, ऑटो वाली हम छी। अरे रो बे। हाँ। सब तोर ऑटो वाला देखली, हाँ, ऑटो कहाँ वाली। जेबा, कहाँ जेबा? अरे भाई पीछे बैठा, तू बर्दाश्त कर, पीछे बैठा। बर्दाश्त कर ना हो, माने अहाँ ड्राइवर छियै। ओए बलहाबा हो। किया लड़की ड्राइवर नहीं भऽ सकलै हन? अरे लड़की जब रेल चला सकलै हन, लड़की जब जहाज चला लै छै तऽ हम टेम्पू नहीं चला सकै छियै की? ई बात तऽ अहाँ सहिए कहलियै, लेकिन लेकिन जबै कहाँ? अहाँ जहाँ तक जबै तहाँ तक हम जबै। हमरा कतौ जाय के नहीं यऽ, हमरा केवल एकेगो दरभंगा जिला घूमे के यऽ, हम दरभंगा जायब। दरभंगा? हाँ हाँ हाँ। भाड़ा पता है यहाँ के दरभंगा के? की? अरे पीछे बैठे के 200, आ? बीच में बैठे के 300 आ? और हमरा बगल में बैठे के सीधे 400। हाँ। ओ माने सीटो बुकिंग होइ छै? तब की? तो ई ई ई ई जे आगे बैठे के कते? ई कतौ में बैसल है छोड़ो ना। हाँ। जे ऐसे ज्यादा दे तकरा बैठा देबै, एकरा उतर के पीछे अरे बैठा देबै। भाई, एहि के मात्र सीट पर माने कब्जा कयल जाइ छै, तऽ ई छौड़ा सब जब दै छै एते एते, तऽ बुढ़वा के एते कम। हमहूँ ने एकरा बात करै छी आब। तऽ सुनू ना, हाँ। सब देलक तऽ हम देखबे माने भाड़ा, हाँ। तऽ हम केकरो से कम, हम 500 दै छी। अरे वाह, लेकिन 500। आगे में बैठब, आगे में। किया नहीं? अरे जहाँ अहाँ चाहबै तहाँ हम अहाँके बैसेबै। 500 रुपया जब दऽ रहल छियै तऽ अहाँके अधिकार यऽ ना आगे में बैसे के। वो शर्ट क। त दिउ ना। अरे बाप रे, लियो 500। अरे जल्दी चल लगे, हटाओ ना। ए चल, ए चल लगे है, चल लगे है ना, जल्दी रौदा लगे है, चल ना। तू 300 रुपया दे ना, बीच में बैठ। ये तू 200 रुपया गली बीच में के। रुकू ना। जज्जा आदमी बढ़ै छै ने त सीट के पैसा बढ़ै छै, तोरा की पता? पैसे के त बैस आ नहीं बैस। पकड़ू ना, कभी पकड़ू ना, पकड़ू। चल लगे, चल ना, रौदा लगे है, चल ना। ज्यादा चिल्लो नहीं, ठीक ना? ना तो ऊपर जाके मारबा धक्का नीचा सीधे पट। तोरा पता हो ना कि हम ई पूरा गांव जवार जिला के लफुआ छे, छाटल लफुआ। उ बुढ़वा 500 देलक त हम 600 रुपया देबो, हम बैठबो। 600 रुपया? हां। ए साइड बा, साइड तू बा। पगला गेले हन। ए, तू पगला गेले हन, हम केला पगला? ओनी बात करी अपन सैया दे ए, हटे की ना। अच्छा ठीक छै, तू उधर से बैठ जो। ई बुढ़वा कहीं के 500 पर सीट के कब्जा केलो हम। हम आज हम जाइ छी ओइ साइड बैठे लागे। आरो ऊपर। चल। अरे बाप रे। ए, की बुझाइ छै तोरा? तू पैसा देल ह बैठे के कि तू धक्का मारे के? जो बंद कर गाड़ी के, एकरा में भी बुझाबै छी। तोरा जैसा जैसा लुक्का चोर बुढ़वा के ना हमरा गाड़ी में जगह नहीं छै। जो चल कर। हाय हम की कहली अहाँ के? हाय बेचारी। हाय रे बाप रे बुढ़ारी में तो ई बाप। करदानी हाय। केहन चालू छुछुनर वाला। ये की करदा की तू बुढ़वा? सब मर्द नहीं छै, देखै छै हाय की? बेचारा, हम कुछ एकरा हम नहीं कहली। बैठेली जाके हमरा धक्का मारै छै। आँय? बाप रे की करे जाइ छी? हम जल्दी सब अपना एते पीट। जोर जुआन छियै से धक्के नहि अरे मारै छै। उतार ना। पहले अरे बाप रे, पहले बात तो समझ। की भेलो? उ लड़की के बात पर बुढ़वा के पिटले। हाँ। हौ देखी ऑटो लेके परार भे गेल। बाप रे। अरे बाप रे बाप, ल लेलक 500। अरे हेयो जाय कत छियै ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? हे नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखवा के लेल अखने हमर चैनल राम बाबू झा एंटरटेनमेंट के सब्सक्राइब करू। हाँ। आ उतने नहीं, घंटी के जरूर बजाओ।